धनराज भैया हो। हाँ बोलो। आब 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 आब। की भेलो? वाह, चलल सौंसे गाम के लोग जरना छाँकि लेलकै। हे, हम तो भोरे एलियो, हेवा लेके एलियो जरना, हेवा तो हेवा तो गया कनी धारो कना राख लेलियो। मोर तरीक भोरे तू छानि लेलह? हाँ, भोरे छाँकि लेलियो एलियो। बड़ी चलाक छै तू, नहि कहल जाइ छी हम आब असगरे, जहिना हेतै तहिना छाँकबै। के ककरा देखै छै, अपने अपने सब जाइ छै आब असगरे। सब अपने लेल मरै छै ने? सब अपने लेल मरै छै, ककरो कोई लेल नहि मरै छै। जाइ छी हम, ले तू अपन बकरा छानि लेलह, हमहूँ जाइ छी छानै लए। गो बाबू, गो बाबू, भरि राति जरना छाँकिते छै लोक सब, तरी हम ही पछुआ गेलियै। हेलल नहि होइ छै तैयो आइ जाइ छियै, जरना हेतै तना छाँकबै। गो बाबू, गो बाबू, एक दिसन से देखै छियै सबके आ मोहना भैया कहलियै चल गो, सब गोटा छानै छै राइते सच एबो ने करलै। बाप रे बाप, देखी आरो तोरीका मर गो। छोटकन भैया, तू अपांग छी तैयो चलि एली जरना छाँके लए, रहल नहि गेलौ? हौ, की कहबो, जरना जब भासत देखलियै ने, एलियै घुरे फिरे लए तऽ हमरो मन लागि गेलै पकड़े लए। आ हमर धिया पुता सब कोई निकले नहि छै घर से। ए, कहबो आ रहल जे नहि एलै गेलौ। से टाल लगा लेलकै, देखै छी नाह नाह जरना। आ बाप हमर रे की बाप। कहबो, हमहूँ एलियै, हमहूँ कनि छानि लै छियै, हेलै लए तऽ होइ छै नीक से नहिये, तैयो जाइ छियै छानबै गो। कहियो नहि करना नहीं रे, आब आइ ना एते डरना देखै छियै, रहले नहि जाइ छै। देखो ते झरना सब के देखै छी। आरो तरीका अरे गो, कहूँ चलि एली झरना छाकै लए? बौआ, आबि रहल है गे। ककरो नहि रहल गेलै। की कहब, लोक तऽ राइते से जरना ढोइ नहि सकै छै, हम तऽ भोर के एलियै यऽ। हमहूँ एलियै, कहलियै कनि छानि लै छियै, हेलल तऽ नहिये होइ छै। अहाँ अखने एलियै, लोक तऽ भोर से जरना छानि नहि सकलकै यऽ। अब एलियै लेट भए गेलै, तैयो जाइ छियै हमहूँ छानबै। सब जरना तऽ लोक छानि लेलकै, आब ओना देखै छियै कहाँ जरना। जाइ छियै, कहै छै ओना 7 नम्बरमे है, ओहि बगलमे जाइ छियै, ओहि धारमे। ये बौआ, ओना बहुते पानि छै, कनि हिसाबे से देखब। हम जाइ छी तब घर। जाइ छी गो, कनि काल रुक ना, हमहूँ छानबै जरना गो। हम जाइ छी, हम भोरे आयल छलहुँ, हम जाइ छी, हमरा लेट होइ छै, घरमे बहुते काम छै। ठीक छै, हम छोटकने भैया के लए जाइ छियै। आ कहलहुँ कि बौआ, उ जरना के ढेरी हमर छियै, एक भोरे एलियै बड़ा कठिन से, ओते जमा करलियै, लए नहि लेब। आ पानि बहुते छै, हिसाबे से करब। ओ छोटकन भैया, आबा ना, एना भरा तऽ छानि लेलकै, ओना कहै छै बड़का बड़का झरना छै, आबा आबा। अरे हमहूँ आबै छियै, रुक रुक, हमरो मामा चल, और कनिया पकड़ि लेबै तऽ भए जेतै झरना। जाइ छियै, मोटका ढेंग छै, ओने निकालबै। हे रे बा, हे हे, रह दे मोटका ढेंग, हमरो साथी रह दे बोली। ए, ले ने, रह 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 रह। जरना छाँक छाँक ए, उ कहै छै पहिले हम देखलियै। हे, देखला से नहि होइ छै, पकड़ पकड़। हल्ले। जरना पकड़ पकड़ जरना पकड़ जबरदस्त। ए, जबरदस्ती कथी कथी पकड़। एकरा से थोड़ी होइ छै, पकड़। पकड़, एकरा से थोड़ी होइ छै। ए, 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 ना, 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 ए, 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 ए। ओ भैया, अपने बचाबो, बचाबो, करना करना छोड़ो, पहले बचाओ बचाओ, बचाओ, जल्दी फोन कर ना पुलिस का फोन। ए, कथी भेलै तोरा? भैया। रुकवा करै छी, कथी भेलै? अरे ओ डूबि गेलै। मुँह ताके जाइ छी, निकाल ना। ओ बाबू, ओ बाबू, रख रख रख, ओ बाबू, एकरा ताकल। ओ बाप, चल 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 चल, उठा के ला, चल। उठाबो उठाबो उठाबो। हट तरीका, हट, चल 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 चल, उठा उठा उठा। कथी भेलै साड़ी ओकरा? यौ, हमरा से की पूछै छी? रहू, ई सब से पूछै छी। ए, की भेलै एकरा? ओना कतऽ लए गेल रही एकरा? झरना छानै लए गेल रही हजूर। ए, अहाँ सब कनियो दिमाग नाम के चीज है कि नहि है? पानि बुनी के समय छै, पानि बुनी में जरना छाके पड़ै छै? सौंसे टोल के लोग सब गेल रहे छानै लए, तऽ हमहूँ सब कहलियै चल। देखलियै, ई सबके लोभ देखू, जरना छाके बहाना से गेलै, अखन जे ई से डूबै छलै, अखन जे ई कुछो भए जेतै एकर के लेतै जिम्मा? तो सर, झरना जब भासै छै तऽ रहल नहि जाइ छै लोकके। देखै छियै, हमहूँ अपन लोक से एलियै। यौ, हम कहने छलहुँ तखनी हिसाबे से जाइ लए, तऽ की करलियै अहाँ सब? एकरा हेलल हेबे ने करै छै, हैया कुदि गेलै झरना देखलकै। अहाँके हेलल है? हमरो नहि होइ छै। अहाँके यौ? हमरो, हमरा तऽ होइ छै सर, लेकिन हम देखियौ। अपांगे छी। देखियो एकटा ई अपांग छै, हेलल नहि छै तैयो जरना लोभा से दौड़े छै। एकटा ई जे छै से देह हाथ देखल नीके छै तैयो ने हेलल होइ छै। ई सब जे एना जे करे छै, पानि छै आ नदी में भरल आ डूबतै तऽ के लेतै जिम्मा, कहू तऽ? तखनी हम कहने रहियै ई सबके जाइत के लाज, ओने बहुते पानि छै, नहि जाय लए, ओतै गेल हेतै ई सब। ई सबके जरना के लोभ लागल हेतै ताहि दुआरे गेल हेतै, पानि में भसिया लेतै, बुझलियै ने? और ओने सुनो तऽ, तू जे कोनो विपत तिपत में फंसबह तऽ फोन करे लए तोरा आरके कोनो नंबर तम्बर था छह कि नहि था छह? एफएम में मोबाइल में तऽ कहैत रहै छै जे बाढ़ि पानि भेटो, आपद विपद हेतौ तऽ नंबर में फोन करिहे। अखनी तऽ हम बिसरि गेल छी हजूर। देखो तोरा आरके कोनो आपद विपद जे हेतौ, जेना पानि आ बिहाड़ि भए गेलै, तोरा से जैते निकलि जाइ छै तऽ फोन करिके सबसँ पहिले जे छै से कुछो भए गेल तऽ ओ बचबै लए जे हेतै तऽ से नंबर तोरा कहै छी, बुझलह? हँ हजूर। तऽ नंबर छी 1149, एहिमे जे फोन कए कऽ तू जे कहबह ने, तऽ तू ताबे जबह 5 मिनट के बाद जे तोरा संगे पछाड़ी लागले चलि अतऽ। सर कते नंबर कहलियै फेर से एक बार कहू तऽ? 1149 में जे छै ने फोन कए कऽ जे छै बोलेबऽ पड़ै छै, बुझलियै? तऽ चलि एतै? अहाँके लागले चलि आयत। अच्छा सर, धन्यवाद, धन्यवाद। और ने सुनू ने, हाँ। जेना जे अहाँके एम्बुलेंस के नंबर था यऽ? सर कुछो था नहीं हमरा आर के। अहाँके था यऽ? नहि छै हजूर। देखी ओहो एम्बुलेंस के नंबर था नहीं छै। तोरा सबके घर में जे कुछो भए जेतऽ के देखै लए एतऽ? एम्बुलेंस के नंबर दिमाग में याद कए के राखऽ पड़ै छै। कते करबै याद छऽ? कते हजूर? अहूँ सुनू, 1 से 2 में फोन करब, बुझलियै? आई दिमाग में रटि लियो। सर यो, हाँ। जेना कतौ हम सब गेलियै काम करै लए, अचानक मौसम गड़बड़ भए गेलै तऽ कते नंबर में फोन करऽ पड़ै छै? देखियो अहाँ ठीक बात पुछलियै। ई जानकारी लै खातिर अपने के 1155 में फोन कए के अहाँ बुझि सकै छी, बुझलियै? आंटी यानी सुनू तऽ, ई जे घटना भेलै तऽ अहाँ पहिले पुलिस के फोन केने छलियै? सर हम तऽ नहि रहियै, ई सब रहै। अहाँ सब पुलिस के फोन केने रहियै यौ? फोन तऽ कहलियै करबै, लेकिन नंबर तऽ बढ़िया से याद नहि छै। देखी केहन मूर्ख आदमी अहाँ सब छियै, पुलिसो के नंबर अहाँ सब नहि था करै छियै, तऽ अहाँ सब मतलब एहि देश में रहि के की करै छियै? बाबा तऽ अहाँ सर भेने चलि एलियै जे हमरा के मने हैया भए बचि गेलै, जान हेल्प बचि केलियै। गेलै। जान से तऽ बचि हम आइ रहियै तऽ बचा लेलियै, लेकिन पुलिस के नंबर अहाँ नोट कए लियौ। लोक के जे नाता पुरै लए जाइ छियै, कते टका नाता पुरै छियै? एक सए एक एक सए टका। एक टका। 101 टका पुरै छियै ने, तऽ हाँ। 1 टका के साइड कए दियौ, बुझलियै? 100 में फोन करब, बुझलियै? कतौ रहबै ने तऽ पुलिस अहाँके सुरक्षा दै खातिर चलि आयत। 100 नंबर में फोन करबै? हँ हजूर, 100 नंबर में फोन धन्यवाद, करबै धन्यवाद। और हमरा सबके टोली चलि आयत। देखियौ अहाँ सबके एकटा और बात जानकारी करा दै छी। जेना भेलै वर्षा महीना के जे छै, आइ काल्हि तऽ वर्षा महीना छै, हाँ सर। तऽ घर से बाहर निकले से पहिले ई सबके जानकारी राखऽ पड़तै। आ तेनाहिते नदी नाला के साइड में जे अहाँ सब खोपड़ी घर बना लै छियै तऽ घर कनि सोचि समझि के बनाबू। आइ बाढ़ि नहि एलै, काल्हि भने बाढ़ि एतै, अहाँके घर दहा जायत, अहाँके क्षतिपूर्ति भए जायत, बुझलियै? हँ यौ, बड़का बात कहलकै हाँ, हाँ, बाबा सर गो। बुझि गेलियै। और अने सुनू ने, बाढ़ि से बचै खातिर झटपट झोला, बुझलियै? जी। झटपट झोला में की की आबै छै था यऽ? टॉर्च कहै छै, चाउ चाउ कहै छै, लाइटर, हाँ। मोमबत्ती। हाँ, ई जानकारी छै एकरा। तऽ ई सब सामान जे छै जे कनि बेसी दिन रहि सकै से सामान सब अहाँ सब ओजिया कऽ घर के एक ठाम राखब, जैसे कि घर के आँखि के सामने रहे, जैसे कुछो भेलै ने, जेना पानि बिहाड़ि एलै तऽ लए कऽ भागि जेबै कहि कऽ तेहन ठाम मे राखब, बुझि गेलियै ने? जी बुझि बुझि गेलियै गेलियै। सर। बहुत बहुत धन्यवाद प्रहरी जी, अपने ये लिए जानकारी देलियै बाबा। देखियौ कते हाँ, नीक ठीक जानकारी देलकै सर, धन्यवाद, बहुते बहुते धन्यवाद। समावेशी विपद पूर्व तैयारी करू। ऑस्ट्रेलियन एड आ सीबीएम ग्लोबल के आर्थिक सहयोग में तथा समावेशी अपांग संघ सप्तरी आ सबल नेपाल के संयुक्त आयोजना में संचालन भ रहल अपांगता समावेशी विपद जोखिम न्यूनीकरण परियोजना।